देखने छी पहली बेर कनिया के आंखों में प्यार देख चिक चिक देख चिक चिक। अरे एते देर से हम एलहुँ अहाँके सिलाइ देखा लेल। आउ कनि बड़ा। अहाँके बैसल बैसल एतबे पर ध्यान आउ, आउ, रहैया। आउ न, आउ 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 गे दीदी। हाँ। अपन कपड़ा पैक कर ले, हमर खाना निकाल जल्दी, भूख लागल है, चल जल्दी। क्या जीजू, कब आएगा आप बाहर से? तखन 2 घंटा पहिले एबे केलहुँ, लेकिन अहाँके की संस्कार है? संस्कारी किया? माँ बाबू की संस्कार देलक अहाँके? माँ बाबू तऽ हमरा सब संस्कार देलक है। ई जे संस्कार देलक जे अपन बड़ बहिन ओहि कट्टा छुओ गोर लगा के? से तऽ संस्कार देलका, पैरे छुआ रहल छलहुँ। हम अहाँके कपड़ा पर बैस गेली। अयो, अंदर में तऽ किछु पहिनने ही नहि छियै। एतबो अहाँके नॉलेज नहि अइ जे मतलब होली छलै तऽ होली में सब कपड़ा भीजल छै? सब भीज गेल। हाँ, तऽ सब भीज गेल तखन ने लुंगी में छी। ककरा से आ होली खेला? बहिन के बियाह में देलियै कथी जे हम कपड़ा पहिरबै? अहाँके बुझल अइ जे फ्लाइट में एलियै हन तऽ ओहिमे बैग छोट लाबऽ दै छै तऽ कपड़ा दुइये गो रहै। देखियौ यौ, हिनका एते कपड़ा देलियै तहनो कहै छै कपड़ा नहि की देलक। कपड़ा देलियै से सामने में है, लुंगी में बैसल छी। 30-40 सेट कपड़ा देलक तहन कहै छै 30 कपड़ा 40 नहि देलक अपने है। तऽ अपने तऽ अहाँ रहियै मंगलिया हमर वाला पहिरने छी। यहाँ वाला या यहाँ वाला है। अच्छा, अहाँ जाउ बाहर, घुम टहल कऽ आउ, बुझलियै? घूम टहल कऽ आब, आब ना हम हम एलहुँ काल्हि सीधे अबै छी। विदागरी करवाबा आब जाब हाँ, सीधे विदागरी काल्हि करवा। हमही लऽ कऽ अबै छी। काल्हि ना, एखन जेतै गोपालगंज अहाँ संगे एगो लऽ काज कऽ करू, आबू। पहिले जाउ बाहर से किछु खा पी कऽ आउ, जाउ। गे, एखन हमरा भूख नहि लागल है। एक गिलास पानि लेने हमरा लग, जाउ। गे दीदी, एक गिलास पानिओ लेने हम आबै अहाँके छै। कहलहुँ अहाँ के की हुनका कहलियै तऽ डॉक्टर नहि कहि देतै। जाउ अहाँ, पानि लऽ कऽ आउ। नहि लऽ कऽ अबैया ने। अहाँ जाउ ने, पानि लऽ कऽ आउ ने, बहिनो लए जेबो तऽ तखने जायत बहिनो, तऽ नहि जायत। हमरा जाउ। नींद लागल है, कनि सुतऽ दिअ। हमहूँ एखन फ्लैट से एलहुँ, हमरो नींद लागल अइ आ नहि जायब तऽ बहिन नहि जायत। ए, हमरा सुतऽ नहि नहि अच्छा, खेल के लिए हम कनि कनि सुतऽ दिअ मानै ने। छियै ने, तऽ बहिन तखन नहि जायत काल्हि। एखन भाय के बियाह मे नहि जायत। एखन बहिनो एक घंटा अहाँके सुतै के इएह माँ बाबू अहाँके संस्कार देलियै जे बहिनो से मुँह लगा लगा के जवाब दऽ रहल छै? जाउ बाहर, जाउ घुमि टहलि बाहर तऽ बाहर। हाँ, तऽ हमहूँ एते सुतै छियै तऽ हम कहाँ सुतबै? दिन में के सुतै छै? जाउ। अहाँ दिन में किया सुतै छियै? हम सुतै छियै फ्लैट पर से एलहुँ जागल ताहि दुआरे ने। तऽ हमहूँ थाकल छी ने। अहाँ नहि जायब बाहर तऽ बहिन नहि जायत। बहिन तऽ जेबे करतै। नहि तऽ तखन नहि जायत बहिन, अहाँ से बुझि लिअ। बहिन तऽ जेबे करतै, हटू, सुतऽ दिअ। सएह ने? हाँ, हमही सएह। चलि जायब बाहर। हाँ, जाउ अहाँ। तऽ लेकिन बहिन नहि जायत। जेतै। कहि कऽ अहाँ जकरा बजबै कए बजा लेब, तखन नहि जायत। जेतै। अहाँ जेबै कि नहि जेबै? नहि, हम नहि जायब। हँ, तऽ अहाँ देखै छियै ने बच्चा मे? नहि। नहि देखै छियै ने? हाँ। तऽ फेर पीटऽ लागब। पिटबै कथी यौ? आ जे नहि जायब तऽ पिटाइ खा जायब। सुतबै एखन। नहि, एतऽ सुतै राति के के सुतै छै? तऽ अहाँ केला दिन में सुतै छियै? जाउ नहि, अहाँ जाउ, बात बुझियौ। सुतऽ दिया ने कनि अहूँ। अगर हम अपने फ्लैट से एलहुँ तऽ हम अहाँके केना सुतऽ दिअ? अहाँ इम्हर सुतबै, हम उम्हर सुतबै, नहि जेबै एखन। फ्लैट से जाके एलहुँ हेँ, बात बुझू, जाउ जाउ बात। हमहूँ थाकि गेलियै एखन। कथी लए कबर कबर करै छी? फ्लैट से जाके एलहुँ हन, भाय के कहलहुँ कनि बाहर जाउ, कनि सुतऽ दिअ, तऽ ई जिद्द धेने छै। ओहो धिया पुता छै, सुतऽ दियौ ओहि साइड तऽ मे। ठीक छै। अहाँ एहि साइड तऽ सुतू। ठीक छै, हम जब फ्लैट से जे एलहुँ हन, हम वापस जाइ छी। जाउ, हम आइ भरि केना तो रहि जाइ छी, अहीं दुनू आदमी अपन भाय के बियाह में चलि जाउ, जाउ। की खाना खेबही? दै छियौ। हाँ। तरकारी बना देना। हम जते दिन से भुखायल छी तऽ कोनो दिक्कत नहि। बौआ, की खाना खेबै? बौआ के मुँह बड़ चिक्कन। तऽ की खायब अहाँ, बाजू। हम पहिले भाय के कहूँ बाहर जाइ ले, हम सुतल एते दिन से फ्लैट में हम जागल छी, आ नहि तऽ अहाँके भाय के बियाह में हम नहि जायब, जाउ। खाना के लेल पूछै छी, की खायब? तऽ भाय के कहियो जाइ ले बाहर, तऽ भाय तऽ एहिठाम अहाँके पलंगे पर गिरथाइन जगह बैसल है। ओ एते सुतै छै, एते सुततै। तऽ ठीक छै, अहाँके भाय के बियाह में हम अहाँके भाय के बियाह में हम नहि जायब, अहाँ सबके। अहीं के फेवरेट सब्जी बना देलहुँ हेँ। ए, हमरा ओ नहि नीक लगै छै, हम नहि खेबो। एलुआ भूखायल, कनि आराम करै लए एलहुँ तऽ अहाँके भाय जिद धऽ के बैसल है, तऽ अहाँ कहै छी अहींके फेवरेट खाना है, हमरा नहि खायके है। सब्जी बना देलहुँ हेँ। हमरा नहि तरकारी। खायके है, हमरा रुसल छी, हम नहि खायके है। अहाँ अपन भाय के बियाह में जाउ आ चाहे नहि जाउ, हमरा नहि लेना है। उठू ने, खाना खा लिअ ने। हम नहि जायब। अहाँ दुनू भाय नौटंकी केने छी, आराम करै छलहुँ तऽ अहाँके भाय के कतबो कहलहुँ सब बेर कहीं कहीं तेल करऽ लागै ठीक छी। छै, खुशी से खाउ। काहि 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 करै छी ने, ठीक। लऽ लिअ, 8-9 गो साड़ी भऽ जेतै। एगो खान पीन दिन पहिर लेबै, एगो बियाह दिन पहिर लेबै, एगो दुरागमन दिन पहिर लेबै, फेर पूजा हेतै भगवान के ओहि दिन पहिर लेबै। सब भऽ गेलै, 8-9 गो मे भए जेतै। जा, एगो चीज भूलि गेलियै, ओ हार सेट जे अबै छै से वाला। अच्छा, ठीक छै, ओहो धऽ लेबै।